सभटा सपना आसमानसँ नहि निकलैए, किछु सपना मिट्टीसँ निकलैए, जमीनसँ निकलैए, एगो उम्मीदमे पनपैए आओर संघर्षसँ जाकऽ पूरा होइए। जय हिन्द एवरीवन। आइ 13 तारीख संडे अछि आओर सुबहके लगभग अखन 8 बाजि रहल अछि आओर आइ हम जा रहल छी जे जगह पर कैफे बनत ओतहि किछु काज करायब आओर ओतऽ पहिले साफ सफाइ कयल जायत। तऽ चलू अहाँके देखबै छी। आओर ई छै पूरा, एकरे पूरा साफ सफाइ कयल जायत। काज चलि रहल अछि एहि जगह पर मे एखन। ई छथि केवान के बरही चुल्हाई शर्मा और इएह ई काज सब कऽ रहल छथि। ई साफ सफाई के जे काज अछि, सबसे पहिले एकरा हटायल जा रहल अछि और एहि चीज के इएह चुल्हाई शर्मा बरही कऽ रहल छथि काज। तऽ अहूँ सब हिनकासँ सम्पर्क कऽ सकै छी काज करबैके लेल। हिनकर घर केवान अछि। अहाँ सब देख सकै छी ई पीछाके व्यूज अछि कैफे पर और काज चलि रहल अछि। आइ जे अहाँके देखेलहुँ ओ काज भऽ चुकल अछि। आब अगिला एकटा साफ सफाइ एकर हैत, ओकर वीडियो अहाँ सबके देखायब। तऽ अहाँ सब बनल रहू और किछु नया लऽ कऽ आयब, बहुत जल्द लऽ कऽ आयब।